नमस्ते, प्रणाम। अहाँ देख रहल छी आरोग्य चिंतन टीवी टुडे सँ प्रत्येक रवि दिन प्रसारित होइत अछि साप्ताहिक कार्यक्रम जनकपुर न्यूरो अस्पताल एवं रिसर्च सेंटर जनकपुर धाम द्वारा प्रायोजित ई कार्यक्रम मे हमरा लोकनि मुख्य एकहिटा उद्देश्य रखने छी, ओ छै स्वास्थ्य संबंधी सामान्य सँ सामान्य नागरिक मे जनचेतना आ नागरिक मे चेतना आबै, सएह उद्देश्य छै। आइ 7म एपिसोड मे छी, एहिमे बात करऽ चाहै छी डॉक्टर अप्पू झा अविनाश जी सँ, तऽ हुनका स्वागत करी। डॉक्टर साहब, स्वागत अछि। केना बीत रहल छै अखन? अपने जनरल फिजिशियन छियै, कार्यरत छियै अपने न्यूरो अस्पताल मे, आ केहन प्रकारक रोगी सब अखन आबै छै? आब गर्मी सँ जाड़ दिस हमरा लोकनि प्रवेश कऽ रहल छी, जे वातावरण इन्वायरमेंट छै एहिमे कोना कऽ कऽ कतेक सचेत रहबाक चाही लोकके, अपन स्वास्थ्यके ख्याल कोना करबाक चाही? ई अहाँके परिवर्तन, मौसम परिवर्तन जे भऽ रहल छै, हरेक साल अहाँके दसैँ तिहारके टाइममे परिवर्तन होइ छै। एहि टाइममे अहाँके सबसँ पहिने मेन गर्मीसँ जाड़के जे मौसम होइ छै ताहिमे सबसँ मेन चीज छै इन्फ्लुएंजा, जकरा हम अहाँके सर्दी खोकी आम भाषामे कहै छी जी। नहि, ई चीज सब अहाँके बहुत प्रायः पेशेन्टमे देखल गेल यऽ। ई शरीरमे कमजोरी भेनाइ, थकान महसूस भेनाइ, खाना नहि रुचनाइ, बुखार लगनाइ, अहाँके खोकी लगनाइ, सर्दी भेनाइ, ई सब अहाँके मौसम परिवर्तनके एउटा रोग भेल। मौसम परिवर्तन के कारण मानव शरीर में ओहन संघर्षण सब देखल खास देखल जी, ओहन प्रकार के पेशेंट सब बहुत हॉस्पिटल में अखन मसलग आबि रहल छै। किया होइत हेतै ओना ओ, आ ओहिमे कोना कऽ कऽ ओना नहि होइ, ओहिमे केना कऽ सेफ रहतै लोक? अहाँके मौसम परिवर्तन में वएह तऽ छै, अहाँके ई इन्फ्लुएंजा सब भेलै, वायरस भेलै, अहाँके हमरा अहाँके शरीर इम्यून सिस्टम एकदम कमजोर छै, जकरा दीर्घकालीन रोग सब छै जी, किछु किछु रोग सब लागल छै, बच्चा सब भेलै, अगर अहाँके उमेर बेसी 40 वर्ष 50 वर्ष कटला के उमेर के आदमी सबके बेसी अटैक करै छै। ताहि बाद अहाँके ई जे ट्रेवल्स करै छै, एक प्लेस से दोसर प्लेस, एक ठाउँ से दोसर ठाउँ, इन्वायरमेंट चेंज भेल, ओकरा सबके बेसी समस्या सब देखल गेल छै। आ ओहिमे बचऽके उपाय वएह छै कि अहाँ ट्रेवल करै छी तऽ सुरक्षित रहू, ठण्डा चीज सब वञ्चित करू, अहाँके बेसी ई बाहरके चीज सब बेसी नहि पड़ैके यूज नहि करू, इम्यून सिस्टम बढ़ाबऽके दवा खाना सब खाउ, पौष्टिक खाना सब खाउ, एहि अहाँके अथी करू। मोटरसाइकिल अब कनिक ठण्डेसँ जोड़ि कऽ देखै छियै जे मोटरसाइकिल चालक सब खास कऽ कऽ सवारीमे जखन रहै छथिन तऽ हुनका ओ ठण्डा हवा जे लागै छै तकर की प्रभाव सब छै? कहल जाइ छै जे बहुत बेसी इफेक्ट करै छै। आ अपनेके दृष्टिकोणमे केना? ना जी, सिम्पली भाषामे की बुझू तऽ मतलब हमरा अहाँके सवारी अपने यात्राके चर्च के लिए हमरा अहाँके की छै, सर्दी खोकी होइ छै बेला जी, हमरा अहाँके फेफड़ा कम मे ठण्डी ठण्डा लागत, आम भाषामे मेडिकल टर्ममे तऽ होइ छै अहाँके फेफड़ामे अथी भेल, कॉन्स्पिरेशन बनल, निमोनिया भेल, ई सब भेल, लेकिन अहाँके फेफड़ा जब देखियौ हम अहाँ अपन एक्सपीरियंसमे, जनरल वाइज एक्सपीरियंसमे, मेडिकल साइंस छोड़ि साइडमे, तऽ हमरा अहाँके जे सभी छाती जे ठण्डा भेलै तऽ हमरा अहाँके खोकी तोकी लगै छै, सर्दी होइ छै, जुकाम बढ़ै छै। तऽ मोटरसाइकिलमे यात्रा करै छै तऽ ओकरा तऽ डायरेक्ट फोर्स हवा तऽ अहाँके छातिएमे जाइ छै जी, तऽ समस्या तऽ अहाँके यात्रा मोटरसाइकिलवलाके तऽ आरो जोखिम चीज भेलै। आ ऊपरसँ प्लस अहाँके गर्दा तर्दा नाकमे पड़ल बहुत विभिन्न किसिमके एलर्जी, तऽ अहाँके इन्फ्लुएंजाके सबसँ मेन चीज से डस्ट, कोल्ड वेदर। ई इन्फ्लुएंजा जेना एकरा कोना अखन जे भऽ रहल छै इन्फ्लुएंजा सब, जाहिमे सर्दी खाँसी कहलियै अपने आबै छै, खोखीके बीमारी सब, हुनका सबमे कोरोनाके जे चर्चा आबै छलै तेहन कोनो चीज देखल गेला कि नहि? कोरोना किछु नया देखेलैया कि नहि, कि ओ सामान्य रूपमे छै? किया तऽ पहिने या किछे दिन पहिने देखके अवस्था छलै जे जखने कोनो पेशेंटके खोखी सर्दी भेलै, बोखार लगलै तऽ ओ तत्काले कोरोना जाँच होइ छलै। अखन भी की अवस्था छै? अखनो अहाँके भने छै जेना इन्फ्लुएंजा, कोरोना, ऑलमोस्ट अदर कोनो रेस्पिरेटरी ऑर्गन के जैसे प्रॉब्लम छै, सब अहाँके ऑलमोस्ट एकेटा वे के सिम्टम लऽ कऽ अबै छै, ऑलमोस्ट सब सिम्टम्स एके रङ्गके रहै छै, बुझलियै? सब चीज मिलल, जेना खोकी लागल, सर्दी, माथा दुखायल, खाना नहि रुचल, स्मेल चलि गेल, ई सब तऽ अहाँके इन्फ्लुएंजा तऽ एक प्रकारके अथिए छै ने, वायरले छै ने, अहाँके इहो तऽ वायरले छै ने, कोरोनो तऽ वायरले छै ने, सब अहाँके एके रङ्गके किसिमके लऽ कऽ अबै छै। आ एहिमे अहाँके की होइ छै, अपनो हमसब अहाँके बहुत दिन तक पेशेन्टके इम्प्रूवमेन्ट नहि भेल। तऽ कोविड चेक करेबे करै छै। एक बेर कोविड चेक के ओ करै छै, ओ हेबे कोविड छै कि प्राय 3 महीना के दया में, 3 महीना में एक तरह के पेशेंट जो पठेने रही पॉजिटिव आयल है कोविड। सब ई गर्मी से जखन जाड़ तरफ जा रहल छै, बच्चा सबके लेल की सुझाव देबै अपने जे बच्चा सबके कोना केयर करतै अभिभावक अपन, आ बच्चा में की समस्या सब आबि सकैया जे ई अब ई समय इस चीज कहिए देले, एकटा चीज छूटि गेल छल हमरा। जी, प्लीज। ई सर्दी खोकी नहीं होइ छै मौसम परिवर्तन से, दोसरो चीज सबसे जेना डेंगू। डेंगू महामारी जे एखन फैलल छै। ओ किया होइ छै डेंगू? मच्छर से लिए, ओ मच्छर के मच्छर से सकला छै। जे एहि समय में ओहि मच्छर के पर कोनो विशेष रहै छै ओकर एनवायरनमेंट? हाँ, यानी मच्छर के होइ छै फीमेल में, पर महिला जे होइ छै, महिला मस्कीटो होइ छै, एनाफिलिस मस्कीटो, उ कटला के कारण से होइ छै डेंगू सबसे पहिने। अखन केहन छै अवस्था अपन समय प्रदेश में? मछली कखन ई डेंगू पकड़ै छै कि तऽ साँझ में कि तऽ मॉर्निंग, जे सूर्य उदय छै ने, जी। सूर्य उदय से पहिने कि सूर्य अस्त से पहिने, ओहि टाइम में अहाँके मच्छर काटै छै से मतलब भरि दिन नहि कटै छै, लेकिन ओहि ठेके ओहि टाइम में ओ सब कटै छै जे रिसर्च पायल गेल छै। आ जे कथी है, कथी कहै छै? एकटा स्पेसिफिक टाइम में कटै छै ओ। कटै छै, स्पेसिफिक टाइम। और साँझ में जी। एकटा क्वेश्चन छलै। हाँ, इएह जे डेंगू अखन की अवस्था में छै? हमरा अहाँके प्रदेश में एकटा सबसँ बढ़िआँ चीज हम की देखलियै, बड़े 3-4 महीना से पेशेंट आबि रहल छै डेंगू वाला। प्राय काठमांडू में रहल पेशेंट, चितवन में रहल पेशेंट भेट रहल छै, लेकिन अपना अहाँके, हमरा अहाँके लोकल जनकपुर में भेटल पेशेंट डेंगू वाला नहीं भेटल हमरा। हाँ, मतलब अर्थात अखन तक मध्य प्रदेश अछूए से आ बाँचल अछि कही तऽ। जी। अहूठाम जे आयल छै कि अपनहु सब लग अस्पताल में ट्रैवले कर रहल। तो ट्रैवले कऽ कऽ तऽ पहुँचल छै, दोसर ठाम से लऽ कऽ आयल छै। अपने से एतऽ, डेंगू नहि होय ताहिके लेल की की प्रयास करऽ पड़तै? आरो अखन एकरा प्रिवेंशन के लेल कहल जाइ छै जे वएह prevention is better than cure वाला बात। तऽ की की करतै लोक तऽ बढ़िआँ रहतै, नहि हेतै डेंगू? अब डेंगू तऽ कहिए देलियै सबसँ पहिने कि मच्छर के कटला से होइ छै। जी। मच्छर से बचब। अब मच्छर से बचऽ के लेल की की उपाय? एक तऽ साँझ घूमऽ खेलू, बाहर रहै छी तऽ तकर बाद अहाँके मस्कीटो अथी जाली होइ छै, मच्छर लागै छै, जी। से लगाउ। तकर बाद अहाँके मच्छर धूप सब होइ छै, यूज करै छै, से पर। तकर बाद एकटा अथी अबै छै, क्रीम अबै छै, मच्छर सब, से लगाउ, पूरा फुल कपड़ा लगाउ, मच्छर नहि काटे। जी सब। मतलब बाँचऽ पड़लै, अपना आपके केयर करऽ पड़तै तऽ डेंगू से बाँचल रहि सकै छै। डेंगू के ओना देश के रूप में देखी तऽ पूरा देश में अखन डेंगू तऽ भयावह, अपने चर्च कऽ देलियै जे डेंगू तऽ डेंगू तऽ एकटा भयावह रोग सेहो छै जे जानमारा रोग एकरा लऽ सकै छी। अपने सब कोना लेने छियै एहि रोग के, डेंगू के? डेंगू देखियौ, डेंगू एकटा वायरल रोग छै। की की होइ छै? कोनो भी वायरल आ बैक्टीरियल रोग में की फर्क छै? बैक्टीरियल रोग में आदमी अहाँके शुरू से सिक्स रहै छै, वो अलर्ट हो गया, वो उपचार में हो। लेकिन वायरल रोग में की होइ छै, आदमी के रोग रहै छै लेकिन वो आदमी अलर्ट रहै छै, मतलब ठीक है रहा, ओकरा लागल हमरा रोग नहीं, वो ओकरा लास्ट में सोचे चाहि देलक। ई दूटा चीज फर्क छै बैक्टीरिया वायरस में। अभी डेंगू वाला में की छै, अहाँके एकर सिम्टम वाइज होइ छै। शुरू में स्टार्टिंग में बुखार लागल, तकर बाद अहाँके उल्टी भऽ गेल, पेट दुखायत, लास्ट में आके नाक में से ब्लीडिंग स्वीडिंग एता उती होबऽ लागल। तऽ लास्ट स्टेज में गेलै, अगर ट्रीटमेंट नीक से भेलै तऽ ओहिमे बाँचऽके चांस 50% छै। मोर्टेलिटी तऽ एकदम कम छै, न्यून छै। मोर्टेलिटी न्यून छै। एकदम न्यून देखेने छै। नहि, एकरा कनि भयावह बनेने सेहो छै तहन, मतलब भ्रम छै जे ई बहुत बड़का बीमारी भऽ गेल। ई भयावह नहि, ई तऽ गलत चीज। ई कनि भरिया जे भयावह एला बना देने छै, जेना कोरोना बेर में भयावह नहि रहै। जी। कोरोना में तऽ अहाँके मोर्टेलिटी उपचार करबै तऽ कहाँ मोर्टेलिटी नहि, खासे नहि देखेने छै। रिसर्चो तऽ मोर्टेलिटी खासे नहि देखेने छै। भयावह केले भेलै कि 50 आदमी के लगलै, फटाक से एके बेर में लागि जाइ छै, 50 आदमी के लगल बहुत। तऽ सलवा रोग भेल। एकटा के कटलक, दोसर के कटलक, तेसर के कटलक, एके बेर बहि गेल। अब 10टा बेड के मास में होइ छै, मास द्वारा रोके लेली, भयावह भेलै। अच्छा, लगला के बाद की होइ छै बॉडी में तेहन जे एतेक बेसी नाक से ब्लड वाला अवस्था छै भाई? यहाँ के प्लेटलेट के मात्रा कम करै छै। जे हम अहाँ के ओ सेतो रगत कहै छी, ओ जका। कोन जी? ओ अहाँ के मात्रा कम करै छै। ओ मात्रा के काम की छै? अगर ब्लीडिंग कतौ से भऽ रहल छै, ओकरा रोके के काम छै प्लेटलेट के। उहे मात्रा कम भेला के बाद जतऽ पतला पतला नशा होइ छै, ओतऽ सब फुटि गेल, ओ ब्लीडिंग होबऽ लागल। जेना हाथे में डबा डबा होबऽ लागल, नाक से ब्लीडिंग होबऽ लागल, माथा में ब्लीडिंग, आँखि से ब्लीडिंग है। लास्ट टाइम से ब्लीडिंग डेथ भऽ सकै छै, से संभावना रहै। प्लेटलेट के मात्रा लो करै छै। अन्य कोनो सर्दी बोखार में जेना मौसम से इफेक्ट से अन्य जे लागि गेलै इन्फेक्शन, ओकरा जेना कोनो एलर्जी भेलै, एलर्जी सामान्य एलर्जी वाला बोखार या सर्दी में आ डेंगू लागल छै ते सर्दी बोखार में कोना लोग भिन्नता छुटियते एकटा सामान्य व्यक्ति, सामान्य रोगी? डेंगू वाला पेशेंट के ना छै, डेंगू वाला पेशेंट के सबसे पहले छाती में जाके तने पकड़ते, पहला पेशेंट के अलसी लगते, कमजोरी भी है, ते बुखार लगते। लेकिन फ्लू वाला जे मौसम परिवर्तन जे सर्दी फोकी लगे, ओकरा ता के वही पेशेंट सब बेटा शुरू में पहला फोकी लगे छे, खाखा रहा, बुखार लगा, देहात कमजोरी रहा, खाना नहीं है, तो दुनों ता आकाश तो काफी फर्क है, लम्शने में फर्क है, फर्क है, तो वो सारे सिम्टम्स लाइक गेले, आप की करवा चाहिए उपचार में, कितेक कोना कतेक अपना आप के केयर करक चाहिए, की सब केयर करक चाहिए डेंगू लगला के बाद के बाद? डेंगू में का डेंगू लगला के बाद ता क्यों है से उन्हों भी वायरल के फ्यूल पाइन, पाइन के मात्रा शरीर में बढ़ाओ, ला पाइन के मात्रा तैन लीजिए। दोसर चीज से पौष्टिक युक्त खाना सब खाओ, जे इम्यून सिस्टम बढ़ाते, इम्यून बूस्टर सब भी चाहिए। तेसर चीज सब होई मेडिकेशन जे आंसू चलें, संबंधित डॉक्टर सा संपर्क पर सुनिए। लोग सब अखनू डॉक्टर साहब किच्छो होई छे, जना हमरा सपोज माथ दुखेले, हम गेलिए, हमरा के कह देल के फ्लेक्सन खा लिया। आई ई दवाई के एना जे मन होई छे सा खेला सा की की भ सकै छे, खाक चाही कि नहीं खाक चाही? एकदम निक क्वेश्चन पूछ लेगी, एकदम निक चीज है। मोर आइए पेशेंट बैठा चला, जी, बेसी हम कथे कोई एग्जांपल दे रहा हूं, आइए पेशेंट बैठा चला, और हुंदा के कथे एज समझे, ऑलमोस्ट 42 इयर्स ओल्ड फीमेल, मतलब महिला छले 42 वर्षीय। उनका 15-20 दिन से सर्दी खोपी लगी रहा है। ले, उन दवाई खा रहा था अपने से। तो देख लिया कुछ लिए कौन-कौन दवाई खाई थी, तो देख लो दवाई, तो नीम्स खा रहा था, फ्लेक्सन खा रहा था, एसिक्लोफिनाक खा रहा था। तो अब देखिए सब दवाई आई एल सुल्फिन का पैर के सूजन पाता। अब उनका जांच लिखला में आगे किडनी में उनका समस्या बहुत है। किडनी में सिम वो दवाई दवाई के कारण से। तो उनका ये सब पूछ लिया, तो कैसे नहीं खाई से 15 दिन से पहले नहीं फूली चला, आई आई को फूला ला रहा। तो देखियो एक तो सिंपल दवाई उनका ट्रीटमेंट तो करा चाहे खोखी सर्दी के, लेकिन भवेली कसी दोसर चीज। तो ये चीज है, ये चीज आम आदमी में ये चीज जागरूक के जरूरी है। माने दिशे जांच पहने करेवे ता करो, दवाई तत्काले कोनो नहीं है। कोनो नहीं करो। अगर एकदम इमरजेंसी पड़े जाए तो हेल्थ पोस्ट सब छे ने, स्वास्थ्य चौकी तो छे ने, हरे गांव में। अर्थात जगरालन पाई छे तकरो जगरालन नहीं छे सेहो उपचार करा सके या जाकर देखा सके या, ते दुआरे सचेत रहवा। सचेत रहवा। जनकपुर न्यूरो अस्पताल एंड रिसर्च सेंटर जनकपुर धाम द्वारा प्रायोजित कार्यक्रम आरोग्य चिंतन के अंतिम चरण में छी। आई के अंतिम प्रश्न करे डॉक्टर साहब डॉक्टर अप्पू झा अविनाश संग बातचीत कर रहल छी, जे एक दशक सँ अभ्यासरत छथि, फिजिशियन छथि, न्यूरो अस्पताल जनकपुर धाम में कार्यरत छथि। डॉक्टर साहब अपने की सुझाव देबऽ चाहबै अखन के मौसम जे छै इस समय में सब अपना सबके दर्शक श्रोता लोकनि के की कहऽ चाहब? अंतिम हम यह चीज कहबै कि मौसम परिवर्तन जे होइ छै उस समय अहाँ के एकदम क्रूशियल पीरियड होइ छै। एहि टाइम में बहुत सारे रोग सब अटैक करऽ के टाइमिंग होइ छै। जेना एकटा सर्दी खोकी वाला कहिए देली, फ्लू वायरस आयल, दोसर चीज डेंगू भेल मच्छर के कारण से, मलेरियो होइ छै एहि टाइम में भेल। तकर बाद अहाँ के इवन हार्ट अटैक, पैरालिसिस के समस्या सब सेहो एहि टाइम में जाड़ के मौसम आबऽ लागल तऽ शुरू भए जाइ छै। तऽ ताहिके लेल एहि सबसँ के बचऽ के लेल एकेटा उपाय छै, prevention is better than cure. अहाँ कोनो रही कोनो चीज में प्रिवेंशन, आ प्रिवेंशन करबै केना तऽ करबै पौष्टिक युक्त खाना खाओ, बाहर के फास्ट फूड सब शारीरिक नियमित व्यायाम व्यायाम करू, ताहि पर अहाँ के पानि पीबू, पानि के मात्रा बढ़ाओ, इम्यून सिस्टम केना बढ़तै ताहि पर जाओ, स्ट्रेस कम लिअ, सबसँ बड़का चीज तऽ स्ट्रेस। निश्चित रूप में डॉक्टर अप्पू झा अविनाश जी के अपन समय के लेल बहुत बहुत धन्यवाद दैत ई कार्यक्रम आरोग्य चिंतन एक ही उद्देश्य जन चेतनाक उद्देश्य के संग प्रसारण भेटल अछि। तऽ एहि कार्यक्रमक 7म एपिसोड सँ हम ध्रुव, कार्यक्रम संचालक हम ध्रुव सेहो विदा लेब। प्रणाम।